देखियौ दोस्तो, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू। हम मुसलमान छी, अहाँ सबके मिथिलावासी छी। जते भी मिथिलावासी वासीके जते भी भाई छी, सब भाई से हमर ई आग्रह यऽ कि अहाँ सबके, अहाँ सबसे हम बहुत ज़्यादा प्यार करै छी। अभी हम सब भाय देखियौ, अभी हम कहाँ छी। बिल्कुल सन्नाटा जगह छै, बिल्कुल ओवर ब्रिज छै। ई ओवर ब्रिज के देख कर अच्छा अच्छा के आदमी के हालत खराब छै। देखियौ, अखन हम कोन पुल के नीचा में छी, अहाँ सब देखियौ। भयानक, एकदम भयानक लगत अहाँके देखे में। अभी देखियौ, अभी हम सब कहाँ छी, अभी हम सब कहाँ छी, देख लियौ। बढ़िया से देखियौ, बढ़िया से समझियौ। अहाँ सब भाई से हमर ई आग्रह यऽ, सब भाई बहिन जते भी छै मिथिलावासीके, हिन्दू मुस्लिम जते बहिन भाई छै, सबसे हमर दुलार प्यार यऽ। अहाँ सबके इज्जत आ सम्मान करै छी। मुसलमान भाईके भी माँ बहिनके इज्जत आबरू। कोइ माय बहिनके देखू तऽ केकरो बुरा नजर से नहि देखू, चेहराके नीचा करि लिअ। मुसलमानके धर्म होइ छै, अल्लाहके रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाबै छथिन कि हमर उम्मतमे सबसे बेहतरीन आदमी उ छै, बेहतरीन उम्मत उ छै जे दोसरी माँ बहिनके चेहराके देख कर अपन चेहरा नीचा करि लेत, ओ जन्नतमे जायत। जन्नतमे जायत के मतलब कि केकरो बुराइसँ बचू, बुराइ करैके कोशिश नहि करू। बुराइ करब तऽ नरकमे जायब। मुसलमानके जहन्नम होइ छै, मुसलमानके जहन्नम होइ छै। जहन्नममे जाना सबके लेल ई छै, पाप छै। जहन्नम ओह चीजके कहै छै जे हिन्दू भाइ कहै छै जे नरक छै, नरक छै ओकरा कहल जाइ छै। अहाँ सब मिलके हमरा दुआलार आओर प्यार दिअ, इज्जत आबरूके हिफाजत अता फरमाउ। अपन इज्जतके खुदके हिफाजत करू, अपन इज्जतके अपने हिफाजत करल जाइ छै। हमर जते माय बहिन छी मिथिलावासीके, अहाँ सब हमर वीडियो ज़्यादा से ज़्यादा देखू और शेयर करू, ज़्यादा से ज़्यादा अच्छा से अच्छा लोगों तक शेयर करू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट बॉक्स में लिखू। जेहन वीडियो अहाँ कहब बनाबैके लेल, तेहने वीडियो हम बनायब। अहाँ सब देख लियौ हम कतऽ छी। हम पुल छै, बहुत बड़ा भयानक पुल छै। यहाँ देख के अहाँ आओरके टेंशन भऽ जायत। ई पुल देखबै ने, ई पुल बिल्कुल सन्नाटा छै, बिल्कुल सन्नाटा छै। देख लियौ सब भाय बहिन जते छै, देखियौ। अभी हम सुबह सुबह आयल छी, सुबह 10:30 बजे छै। 11 बजे हम वीडियो डालब, 11 बजे वीडियो डालब। अहाँ देख लेब। वीडियो देख के अहाँ सब ज़्यादा से ज़्यादा लाइक करब, ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब कीजिएगा, ज़्यादा से ज़्यादा लोगों तक के पहुँचायब। ठीक छै। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हिंदू भाई, नमस्ते और प्रणाम। पढ़े लिखे आदमी को जय हिंद, जय भारत। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू, प्यारे इस्लामी भाइयों।